साथ ही साथ ई हमर टिकटॉक आईडी है और एहि आईडी पर अकाउंट वार्निंग चलि आयल है। लाखों आदमी के टिकटॉक आईडी पर अकाउंट वार्निंग आ जाइ छै तऽ ओ घबरा जाइ छै। घबराइके बात नहि है, जो भी समस्या अबै छै समस्याके ठीक करैके कोशिश करू, न कि ओहिसँ डराइके घबराइके। अकाउंट वार्निंग हमरा आईडी पर शो भऽ रहल छै, लेकिन ई केना भऽ रहल छै, कैला ऑल अकाउंट वार्निंग? कैला कि नीचामे एगो वीडियो जे देख रहल छी ओहि वीडियो पर कम्युनिटी गाइडलाइंस चलि एलै और ओहिके वजहसँ अकाउंट वार्निंग चलि एलै। आब अकाउंट वार्निंग के रिमूव केना करबै, कम्युनिटी गाइडलाइन से केना हटेबै, सब चीज वीडियो में देखाबऽ जा रहल छी। साथ ही साथ जब भी अहाँके टिकटॉक अकाउंट पर कम्युनिटी गाइडलाइन चलि एतै तऽ वीडियो के डिलीट नहि करब। लाखों आदमी डरा के घबरा के वीडियो के डिलीट कर दै छै और ओहि के वजह से समस्या ओकर और बड़ा बनि जाइ छै। आब अहाँ सब कहबै वीडियो डिलीट कर देबै तऽ समस्या खत्म भऽ गेलै, एना नहि छै। जाहि वीडियो पर कम्युनिटी गाइडलाइंस अबै छै और ओहि वीडियो के अहाँ डिलीट कर दै छियै तऽ समस्या बढ़ि जाइ छै। बढ़ि जाइ छै एहि लागी कि ओहि वीडियो पर अपील करैके पड़ै छै, लेकिन अहाँ बिना अपील कैले वीडियो के डिलीट कर दै छियै। टिकटॉक कंपनी कन्फर्म मानि लै छै कि वास्तवमे ई वीडियो गलत छलै, ओहिके लागी ई डरा के डिलीट कर देलकै। तऽ साथ ही साथ जब भी अहाँके वीडियो पर कम्युनिटी गाइडलाइंस अतै तऽ ओहिके डिलीट नहि करू, डिलीट करैसँ पहिले अपील करू। और जब अहाँ अपील करै छियै तऽ कम्युनिटी गाइडलाइंस हटि जाइ छै। केना के अपील करबै, केना के कम्युनिटी गाइडलाइंस हटेबै, ई केना अकाउंट वार्निंग हटतै, सब चीज एहि वीडियो में एक्सप्लेन करऽ जा रहल छी। वीडियो के अंत तक बनल रहू। और जे साथी हमरा चैनल पर नया छी चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ और फेसबुक पेज पर देख रहल छी तऽ पेज के फॉलो कऽ दियौ। साथ ही सब ई हमर टिकटॉक आईडी है और हमरा आईडी पर वार्निंग चलि आयल छै। और ई वार्निंग कैला आयल छै, नीचा जे वीडियो देख रहल छी एहि वीडियो पर कम्युनिटी गाइडलाइंस चलि आयल छै, ओहि के वजह से आईडी पर वार्निंग देखा रहल छै। आब एहि वार्निंग के केना हटेबै, कम्युनिटी गाइडलाइंस आ गेल छै, कम्युनिटी गाइडलाइंस के केना रिमूव करबै, सब चीज एहि वीडियो में देखाबऽ जा रहल छी। साथ ही सब अहाँ सबके वीडियो पर कम्युनिटी गाइडलाइंस अबै छै, अहाँ सब वीडियो के डिलीट कऽ दै छियै और ओहि के वजह से प्रॉब्लम और बढ़ि जाइ छै। हमरा आईडी पर कम्युनिटी गाइडलाइंस आयल है, लेकिन हम वीडियो के डिलीट नहि करै छी, बल्कि ई केना कम्युनिटी गाइडलाइंस हटतै ताहिके तरफ लागि रहल छी। तऽ सबसे पहिले जे वीडियो पर कम्युनिटी गाइडलाइंस आयल छै ओहि वीडियो पर क्लिक करबै। साथ ही सब ये बता रहल है कि एहि वीडियो में कुछ पर्सनल इन्फॉर्मेशन अहाँ शेयर केने छी, ओहिके वजह से कम्युनिटी गाइडलाइंस देल गेल है। तऽ चलू रेड कलर पर community guidelines violation view details पर क्लिक करै छियै। ओहिके बाद एगो नया इंटरफेस आ रहल छै और यह साथ सब ये लिखल छै वीडियो रिमूवेड और ये लिखल छै वार्निंग भी अहाँके देल गेल छै। तऽ साथ ही सब एगो छोटा सा चीज ये नीचा में करे के छै, डिसएग्री पर एना के टच कर दे के छै। ओके, डिसएग्री पर क्लिक केला के बाद में ये बहुत ऑप्शन आयल है और ये बताबऽ के छै my video did not violate the community guidelines, एहि पर एना के टिक लगा देबै। ओहिके बाद सबमिट पर क्लिक कर देबै। फीडबैक टिकटॉक कंपनी के पास पहुंच गेल है, डन पर क्लिक कर देबै। ओहिके बाद सबसे मेन चीज यह अपील है। अपील ऊपरी देख रहल छी, अपील के एगो ऑप्शन छै, अपील पर एना के टच करबै। अपील पर क्लिक केला के बाद में और ये लिखल छै रीजन फॉर अपीलिंग। आब भैया हम बतेबै कि हमर वीडियो दोबारा देखू, हमर वीडियो में कोनो खराबी नहि छै, हम कोनो पर्सनल इन्फॉर्मेशन शेयर नहि केने छी, से यह लिखऽ पड़तै। तऽ साथ से भैया हम लिख देलियै dear TikTok support team, I didn't share any personal information, please review my video and take right decision, thank you. एते लिख के हम भैया कंटिन्यू पर क्लिक कर देबै। ओहिके बाद एक बाजी और सबमिट पर एक बाजी और क्लिक कर देबै। तऽ ओहिके बाद देखियौ लिखा गेलै अपील रिसीवेड। आब हम जे अपील केलियै से टिकटॉक कंपनीके पास पहुँच गेलै। आब एहिके डिसीजन 24 घंटाके भीतरमे हमरा मैसेज चलि एतै। यदि हमर वीडियोमे पर्सनल इन्फॉर्मेशन शेयर नहि भेल होतै तऽ हमर वीडियो पर से कम्युनिटी गाइडलाइंस हटि जेतै आओर साथमे वार्निंग भी हटि जेतै। अहूँ सबके वीडियो पर जब एना अबै छै तऽ साथ ही साथ वीडियोके अपील करू, न कि वीडियोके डिलीट करू। साथ ही साथ अहाँ सब आब सीख गेलियै कि कोन तरीका से जे वीडियो पर कम्युनिटी गाइडलाइंस अबै छै ओहि वीडियो पर अपील कोन तरीका से कयल जाइ छै और अपना वार्निंग भी हटा सकै छी और कम्युनिटी गाइडलाइंस भी हटा सकै छी। वीडियो हेल्पफुल लागल है तऽ लाइक कमेंट शेयर जरूर कर देबै। Thank you so much.